बचपनके यादमे ने एकटा अध्याय बरियातियोके हम दै छियै, कियाकि बरियाती बचपनके टाइममे जेनाइ बहुत ही मतलब एतेक नीक लागै छलै ने, ओकरा शब्दमे बयाँ करनाइ शायद हमरा लेल मुश्किल भऽ जायत। हँ, ओ सिटीवला बरियातीके साइड हटाउ, city to city, Delhi to Faridabad, Gurgaon, ई सबवला बरियाती नहि भाय, हम बात कऽ रहल छी ओ बचपनके बरियाती, ठीक छै? बहुत छोट रहै छलियै, बरियातीमे काउंटेड नहि रहै छलियै। अहूँ सबके टाइम एहन एकटा जरूर कमेंट करब कि कोनो एहन ककरो बरियाती जाहिमे अहाँके नाम लिस्टमे नहि छलै, लेकिन अहाँ बलजोरी गेल छियै लड़ि कऽ झगड़ि कऽ या ककरो दया आबि गेल ओहिमे। तऽ बचपनमे हम आओर हमर दोस्त छलै आओर टोलमे एकटा शादी छलै, हमर सबके बरियातीके लिस्टमे नाम नहि छलै। तऽ ओहिमे की भेलै कि हमसब जे छै बरियाती जाइके टाइम भेलै ने, तऽ हमसब हमर दोस्त जे छलै गाड़ीके बगलमे नुरसुर नुरसुर करै छलियै, ठीक छै? काश हमरो केओ कहि दैते, अरे कोनेमे लटकि कऽ चलि जैतियै, सीट कोरामे बैस कऽ चलि जैतियै। मतलब टेकरसँ बरियाती ओहि टाइम जाइ छलै, जेना हेतै ओना चलि जैतियै। मतलब बरियातीमे दूर दूर तक लिस्टमे नाम नहि छलै, ठीक छै? लेकिन तैयो मोन होइ छलै, अरे केओ कहि दे यार, ककरो तऽ दया जगतै, ककरो दया जागि जाय यार, केओ कहि दे। तऽ हमसभ गाड़ीके जहन एकटा गाड़ी गेलै, चांस खतम भऽ गेलै। दोसर गाड़ी जहन स्टार्ट होइवला छै, पूरा कपड़ा लत्ता पहिरने, कियाकि पटनामे रहै छलहुँ तऽ ओतऽसँ अबै छलै तऽ कपड़ा लत्ता ठीक ठाक रहै छलै, तऽ पूरा पहिरने, चप्पल जूता जे भी होइ छै लगेने, ठीक छै? आओर खाली इन्तजारमे छै लास्टो मोमेंटमे केओ बैसा लए हमरा सबके। ओहिना भेलै हमरा सङ्गे। जहन गाड़ी स्टार्ट हुअ भऽ गेलै तऽ एकटा चाचा छलखिन, ओ कहै छथिन, गे तू सब की करै छियै एतऽ? तऽ जाइ छियै, देखै छियै। एकटा काज कर, बैस रह गाड़ीमे। आओर ओ जे पल रहै छलै, लागै छलै ने कि जिन्दगीके सबसँ खुशहाल पल छलै। तऽ अहाँसब जरूर कमेंट कऽ कऽ बतायब कि कोनो एहन बरियाती अहाँसब गेल छियै जाहिमे अहाँके लिस्टमे नाम नहि छलै लेकिन अहाँ गेल छियै। हमरा सङ्गे एक दू बेर एहन भेल यऽ। आओर एकटा मामाके शादी छलै जे हमर लाइफके फर्स्ट बरियाती, ओहोमे हम नहि छलै लिस्टमे नाम, लेकिन हमसब एतेक कानऽ लगलियै, एतेक कानऽ लगलियै, एतेक तोड़ फोड़ करऽ लगलियै, तऽ ओहोमे जे छै हमरा बरियातीमे लऽ गेल गेल, मतलब हमरा मतलब हम गेल छियै बलजोरी। तऽ बलजोरी बरियाती जेनाइ बचपनके बरियातीके अलगे मजा, ठीक छै? आओर हरेक एजके अलग अलग डिफाइन होइ छै ने बरियाती जाइके। जे छोट बच्चा तच्चा रहल ओ कथीके लेल गेल? ओ लाइट ताइट देखलक, ढिकचुक ढिकचुक, आब तऽ मतलब डीजेओ सब बजै छै, ओहि सबके लेल। कनि हल्का सा पैघ भेल तऽ पते यऽ कि यंग लड़का छै, तऽ कनि गेल अपन उम्हरका लड़का लड़की सबके एक दोसरके देखैके लेल। मतलब ओकरा निगेटिवमे नहि लियौ, ओहो एकटा अलग एहसास छै, एजके एहसास छै कि कोनो लड़का छै तऽ कोनो नीक लड़की देखाइ देलक, बस इएह सब एकटा ओकरा निगेटिव वेमे नहि। आओर हल्का सा ओहिसँ पैघ आदमी भेल तऽ कनि खाय पीबै लए गेल। आओर एकटा जहन बुजुर्ग भऽ जाइ छै तऽ अपन गामके प्रचार प्रसार करैके लेल गेल, ठीक छै? आओर मतलब नया गामके सभ्यता सीखैके लेल। पहिलुका बरियातीमे एकटा चीज याद हैत अहाँके जे मतलब जहन जाइ छलै तऽ आदमी सब क्वेश्चन आंसर बहुत पूछै छलै। ककरोसँ पूछल जाइ छलै, अहाँके परदादाके नाम की छी, अहाँके सात पुस्तके नाम अहाँके पता यऽ, ई सब होइ छै। ई छियै गामक बरियातीके मजा। शायद ई मजा आब फीका पड़ि रहल यऽ। आदमी जस्ट आब बरियाती, पहिले तीन तीन संजू होइ छलै, आब तऽ बहुत कम हुअ लगलै। लेकिन तैयो यार गामक बरियातीके मुकाबला कखनो शहर नहि कऽ सकैए। वीडियो नीक लागत तऽ अहाँके पता है की करबाक है, नानी कहानी फेसबुक पेजके लाइक फॉलो करबाक छै। यदि अहाँ गलतीसँ यूट्यूब पर देख रहल छी, कियाकि यूट्यूब पर वीडियो हमर जल्दी केओ देखै नहि यऽ, तऽ चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ देबै। जय मिथिला, जय मैथिली।